नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल उमेरसँ 73 वर्षके भऽ चुकल छथि। एहि हिसाबसँ देखी तऽ माधव कुमार नेपाल उमेरसँ उत्तरार्धमे तऽ पहुँचले छथिन, संग संगे राजनीतिक कैरियर सेहो हुनकर उत्तरार्ध दिस पहुँच चुकल अछि। मुदा राजनीति के उत्तरार्धमे आबि कऽ हुनकर राजनीतिक कैरियर पर बड़का दाव लागल छै। अखन जखन अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बृहस्पति दिन पतंजलि योग पीठ के आ आयुर्वेद कंपनी के हदबंदी में जमीन दियाबऽ के लेल मंत्री परिषद से निर्णय करौलाक बाद आर्थिक अपचलन केने आरोप लगा कऽ मुद्दा दर्ता केलकै विशेष अदालत में, ओहि के बाद में हुनकर राजनीति अखन दाव पर लागल छै। 73 वर्ष के माधव कुमार नेपाल अपन ई 73 राजनीतिक कैरियर के एकटा सादा राजनीतिज्ञ आ निष्कलंक छवि के रूप में प्रस्तुत करैत आबि रहल छलथि आ हुनका चिन्हऽवला आ हुनका संगे राजनीति करऽवला अधिकांश व्यक्ति सेहो हुनका निष्कलंक छवि के नेता के रूप में सेहो जानै छथिन। कतेक गोटे हुनका ऊपर भ्रष्टाचार मुद्दा लगला के बाद में आश्चर्य सेहो व्यक्त केने छै जे ओ किया तऽ माधव नेपाल अपना आप के सादा राजनीतिज्ञ के रूप में सब दिन प्रमाणित करैत आयल छथिन। मुदा एकाएक उमेर के आ संग संगे राजनीति के उत्तरार्ध में एला के बाद में हुनका ऊपर भ्रष्टाचार मुद्दा लगला के बाद में हुनकर ई निष्कलंक छवि पर बड़का धब्बा लागल छै। ओना माधव कुमार नेपाल विक्रम संवत 2050 साल एम्हर से नेपालक राजनीति में निरंतर ऊंचाई पर छलथि आ ई घटना के बाद में, ई मुद्दा दर्ता भेला के बाद में एकाएक हुनकर राजनीतिक ऊंचाई नीचा झरल अछि। 2046 साल के में जखन बहुदल एलै ओहि के समय में नेकपा माले जेकर महासचिव रहथिन मदन भंडारी, हुनकर कुशल नेतृत्व के क्षमता आ एकदम बढ़िया वक्तृत्व कला के कारण से नेकपा माले के ख्याति धीरे धीरे बढ़ैत जा रहल छलै। मुदा विक्रम संवत 2050 साल में नेकपा मालेक महासचिव मदन भंडारी, बाद में तऽ एमाले बनि गेल रहे, तत्कालीन महासचिव मदन भंडारी आ संगठन विभाग प्रमुख जीवराज आश्रित चढ़ल गाड़ी दास ढुंगा में दुर्घटनाग्रस्त भेला के बाद में दुनू गोटे के मृत्यु भेल छलै। हिनकर दुनू के मृत्यु भेला के बाद में एमाले पार्टी के आब की हेतै, एमाले पार्टी के भविष्य की हेतै, ओहि के लऽ कऽ चिंता बढ़ैत जा रहल छलै। यह कठिन परिस्थिति के बीच में नेकपा एमाले पार्टी के हाकक के जिम्मा माधव कुमार नेपाल के कान्ह पर आयल रहे। 2050 साल से लऽ कऽ 2065 साल धरि माधव कुमार नेपाल पार्टी के नेतृत्व केने रहथिन आ ओहि के बाद में 2071 साल में जखन नेकपा एमाले भीतर अध्यक्षीय प्रणाली एलै ओहि के बाद में हिनका ऊपर सेहो प्रश्न चिन्ह ठाढ़ होबऽ लगलै पार्टीए भीतर। ओहि जखन 2071 साल में पार्टी के अध्यक्ष के लेल देखलखिन जे हुनका 2065 साल में जखन देखलखिन जे हुनका लेल माहौल नहि छै पार्टी भीतर, तऽ ओ ओहि बेर के अधिवेशन में झलनाथ खनाल के समर्थन जनौने रहथिन, जाहि के बाद में झलनाथ खनाल केपी ओली के पराजित करैत पार्टी के अध्यक्ष बनल रहथिन। मुदा 2071 साल में माधव कुमार नेपाल फेर से पार्टी अध्यक्ष के उम्मीदवारी देलखिन, मुदा नेकपा एमाले से पराजित भेला के बाद में ओ पार्टी के अध्यक्ष बनऽ के सपना ओहि समय में हुनकर पूरा नहीं होबऽ सकलै। 2075 साल में आबि कऽ नेकपा माओवादी केंद्र आ नेकपा एमाले पार्टी मिल कऽ नेकपा पार्टी बनलै। सब किछु ठीक चलैत जा रहल छलै, मुदा आंतरिक विवाद जखन बढ़लै नेकपा पार्टी भीतर तऽ सर्वोच्च में मुद्दा गेलै। सर्वोच्च ओहि पार्टी के, दुनू पार्टी के, नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्र के अलग कऽ देलकै, जाहि के बाद में फेर सब ओ दुनू पार्टी अलग अलग भऽ गेलै। इम्हर नेकपा एमाले के अध्यक्ष के पी शर्मा ओली ओहि समय में सरकार के नेतृत्व कऽ रहल छलखिन आ ओ दू दू बेर जखन संविधान सभा भंग करऽ के प्रयास केलखिन, ओहिसँ माधव कुमार नेपाल क्रुद्ध बनल रहथिन आ अंततः ओ 2078 साल भादव 9 गते पार्टी विभाजित कऽ कऽ अलगे पार्टी के गठन केलखिन, जाहि पार्टी के नाम राखल गेलै नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी। विक्रम संवत 2081 साल में महाधिवेशन के बाद में 5 वर्ष के लेल ओ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष बनलखिन। मुदा ई अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में मुद्दा दर्ता केला के बाद में संसद पद तऽ हुनकर निलंबन में पड़ले छै, संग संगे ई जे 13 वर्ष के बाद में कोनो पार्टी के अध्यक्ष बनऽ के जे फेर से अवसर भेटलै न माधव कुमार नेपाल के, ओ अवसर फेर से गमाए के खतरा बढ़ि चुकल छै। मुदा इम्हर आबि कऽ माधव कुमार नेपाल अहू बात के दावी केने छथिन जे हम मुद्दा से डराय वाला नहीं छी, अदालत से सफाई लऽ कऽ फेर से अपना आप के बेदाग साबित करब से दावी केने छथिन। आब ई माधव कुमार नेपाल अपना आप के बेदाग साबित कऽ पबै छथिन वा नहि से तऽ भविष्य के गर्भ में छै, मुदा तत्काल के लेल नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल जे अपन राजनीति के एकदम निष्कलंक बनौने छलखिन हँ, तत्काल के लेल हुनकर राजनीति पर कलंक तऽ लागले छै, संग संगे हुनकर राजनीति सेहो अखन दाव पर छै।